कतौ सबसँ जादे गंदगी के ढेर छै तऽ ओ सिमरिया सिमरिया अइ। ओतऽ किदन कहै छै गंदगी के अतेक थाह कि हम सिमरिया जहिया जाइ छी नहि नहाइ छी गंगामे आत्म स्वीकृति कहि रहल छी हमसब ओहिके व्यवस्था नहि कऽ रहल छी। अगर हमसब सिमरियासँ शुरू करी आ बाबा विद्यापति जतऽ मरला ओहि मने मरलाके पुण्यके प्राप्त केलनि ओतऽसँ शुरू करी तऽ ओहो एकटा तीर्थधाम भऽ सकैए। मैथिलीके संस्कृतिमे एकर एहन विकास भऽ सकै छै। एकटा बात कहऽ चाहै छी, संस्कृति जे छै से कोनो बाहरसँ आयल चीज नहि छै। जखन 1856मे अंग्रेज हारि के स्थिति बहुत खराब भऽ गेलै, अंग्रेजके भेलै जे भारत पर हमसभ केना राज्य करी। तऽ ओसभ दूटा बात सोचलक। कहलक जे बम्बईसँ कलकत्ता, कलकत्ता राजधानी रहै, आ मद्राससँ कलकत्ता, दिल्लीसँ कलकत्ता 24 घंटामे आबि जाइ एहन व्यवस्था करी, रेलवेके व्यवस्था भेलै। आ दोसर व्यवस्था भेलै जे भारतमे अकाल पड़ि जाइ छै, लोक भूखे मरै छै, तऽ हम एहन व्यवस्था करी जे भारतीय भूखे नहि मरए। एकटा अमेरिकन टीम डिप्यूट कयल गेलै जे अहाँ एकर कोनो सॉल्यूशन करू। अमेरिकन टीम जहन एलै ओहि समय बिहार, अपन मिथिला आओर उड़ीसा ई सब बंगालक पार्ट रहै। ओकरा भेलै जे एतऽ किछु लैंड जे छै से अनयूटिलाइज छै, खेतीके सही दिशामे नहि कयल जाइ छै, एहि लए एकटा एग्रेसिव कंपोजिट रिसर्च सेंटर होबाक चाही आर ओकर परिणाम भेलै पूसा एग्रीकल्चर रिसर्च सेंटर। लेकिन ओकरा संगे महासर्वनाश भऽ गेलै स्वतंत्रताके बाद। अंग्रेज बड़का काज केलकै। जहन स्वतंत्रता भेलै तऽ नेहरू जी सबसँ बड़का काज ओ केलखिन जे पूसाके एकटा सेंटर दिल्लीमे एतै आ पूसा ओतऽ काते रहि गेलै, छोट सेंटर भऽ गेलै। पूसा जहन छोट सेंटर भऽ गेलै तऽ पूसा पर ध्यान नहि देलकै। अगर जहन ग्रीन रिवॉल्यूशन भेलै, हरित क्रांति जकरा कहै छियै, अगर पूसा एतऽ नहि आयल रहितै तऽ आइ जे पंजाब, हरियाणा आओर पश्चिमी उत्तर प्रदेशके स्थिति छै ओ स्थिति आइ मिथिलाके रहै। कहू अपन सबके बेईमान कोन, अंग्रेज या अंग्रेजक बादक सरकार? आओर ई संस्कृतिके हिस्सा अइ, ई संस्कृतिके हिस्सा अइ। आइ फेर अहाँ सबके ई चीज अगर ई आइ बंगालमे रहै, अगर ई चीज दक्षिणमे रहै तऽ ओ सब नहि आबऽ देने रहै, हमसब आबऽ देलियै। आब पूसा जे अइ से दिल्लीके उपकेन्द्र अइ आ हमसब मने पूसा उपकेन्द्र भऽ गेल आ जे उपकेन्द्र छलैए से मेन केन्द्र भऽ गेल, हमसब वञ्चित भऽ गेल छी। ताहि दुआरे संस्कृतक बहुत आयाम छै जाहिपर चिन्ता करयके विषय छै, भाषाई चिन्ता करयके विषय छै। एहिपर सोचिकऽ अगर ओ भेल रहै तऽ आइ जे चीनीके मिलके लेल चिचिया रहल छी नहि चिचियाबऽ पड़ैत, ओहूमे नया एक्सपेरिमेंट होइत। चीनी मिलसँ अहाँके सब विकास भऽ जाइत। महाराष्ट्र उदाहरण अइ, महाराष्ट्र उदाहरण अइ। ताहि दुआरे हम कहब जे एकटा सांस्कृतिक पुनरुत्थान करऽ पड़त। आइ जवान सबके लऽ कऽ हमसब आगाँ बढ़ी आ एकटा नव मिथिलाके निर्माण करी जाहिमे छोटका बड़का बीचवला आधावला पूर्णवला सबके सहयोगिता होइ। एहने रास्ताके अख्तियार करऽके जरूरत अइ। जय मिथिला, जय मैथिली, जीवत मिथिला, जीवत मैथिली। धन्यवाद। भैया के बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। हमरा सबके पासमे टाइमके बहुत अभावी अछि, समयके बहुत अभावी अछि, ताहि दुआरे मैथिली ठाकुर जीके आब हम आमंत्रित करबनि कि स्टेज पर मे आबि कऽ अहाँके जे गायन कला छै ओ गायन कलासँ लोकके प्रफुल्लित करथिन। हुनकर पिताश्री रमेश ठाकुर जीके सेहो हम आग्रह करबनि कि ओ मंच पर मे एथिन।